विद्यार्थी सबके नेतृत्व निर्माण करऽके सबसँ नीक माध्यम त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गतके स्वतन्त्र विद्यार्थी यूनियनके निर्वाचन छै। वएह तैयारी स्वरूप त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गतके स्वतन्त्र विद्यार्थी यूनियनके निर्वाचन इएह चैत 5 गते होबऽ लागल अछि। ओना त्रिभुवन विश्वविद्यालयके कीर्तिपुर स्थित केंद्रीय कैंपसमे चैत 8 गते स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन हैत, मुदा बहुतो एहन कैंपस सब छै जतऽ निर्वाचन प्रक्रिया स्थगित छै। कारण छै ओहि कैंपस सबमे तालाबंदी कयल गेल छै। त्रिभुवन विश्वविद्यालय के 62टा आंगिक कैंपस में सँ 16टा आंगिक कैंपस में विभिन्न विद्यार्थी संगठन सब तालाबंदी केने छै। तालाबंदी करऽवला संगठन सबमे नेपाल विद्यार्थी संघ, अनेरा सोव्यू, अखिल क्रांति सहित के महत्वपूर्ण विद्यार्थी संगठन सब तालाबंदी करऽ में अग्रस्थान में छै। मुदा ओहे विद्यार्थी संगठन सब तालाबंदी केला के बाद में 16टा जे आंगिक कैंपस सब छै ओतऽ निर्वाचन प्रक्रिया प्रभावित भेल छै, जाहिमे जनकपुर धाम के रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस सेहो छै। एहिठाम नेपाल विद्यार्थी संघ के विद्यार्थी सहित के विद्यार्थी संगठन सब तालाबंदी केने छै। निर्वाचन समिति के कार्यालय में सेहो तालाबंदी केने छै, तऽ कैंपस प्रमुख के कार्यालय में सेहो तालाबंदी केने छै। ओना ई जे कहबै 2081 साल माघ 23 गते त्रिभुवन विश्वविद्यालय में 23टा विद्यार्थी संगठन के छलफल के लेल बजाओल गेल छलै। स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन के केना कऽ स्वच्छ आ शांतिपूर्वक संपन्न कयल जेतै ताहि के लऽ कऽ छलफल के लेल बजाओल गेल छलै, जाहिमे 21टा विद्यार्थी संगठन सब सहभागी सेहो भेल रहै। ई विद्यार्थी संगठन सब स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन स्वच्छ आ शांतिपूर्ण ढंगसँ संपन्न करेबाक से प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने रहै। मुदा विद्यार्थी संगठन सब अपने प्रतिबद्धतासँ पाछा हटलाके बादमे ओहि ई 16टा आंगिक कैंपस सबमे ई निर्वाचन प्रक्रिया स्थगित भेल छै। ओना कहल जाय तऽ नेपाल विद्यार्थी संघ, अनेरा सोव्यू, अखिल क्रांतिकारी सहित के विद्यार्थी संगठन सब अपन अपन मैनिफेस्टो में, चुनावी घोषणा पत्र में तालाबंदी नहि करऽ के प्रतिबद्धता सेहो जनौने छै। मुदा ओ घोषणा पत्र के सेहो ताक पर रखैत विद्यार्थी संगठन सब निर्वाचन प्रक्रिया के प्रभावित करऽ जकाँ तालाबंदी केने छै, जाहि के बाद में निर्वाचन प्रक्रिया ई 16टा कैंपस सबमे अखन स्थगित भऽ चुकल छै। ओना 62 में सँ 16टा कैंपस के छोड़ि देल जाय तऽ ई चैत 5 गते ई सब कैंपस में निर्वाचन के संपूर्ण तैयारी पूरा भऽ चुकल कहल जा रहल छै। ओना त्रिभुवन विश्वविद्यालय ई 16टा कैंपस के सेहो समय में निर्वाचन कराबऽ के लेल एकटा पत्र सेहो लिखने छै, मुदा ई समयावधि भीतर निर्वाचन हेतै ताहिमे शंका देखल जा रहल छै। ओना त्रिभुवन विश्वविद्यालय के एकटा व्यवस्था अनुसार चैत 5 गते यदि निर्वाचन नहि होइ छै तऽ ओहिके 15 दिन भीतर सेहो निर्वाचन करऽ के अधिकार संबंधित कैंपस सबके देल गेल छै। मुदा ओहू समयावधिमे निर्वाचन ई कैंपस सबमे हेतै ताहिमे शंका देखल जा रहल छै, किया तऽ कतेको स्थानमे संगठन दर्ता तक नहि भेल छै, जेनाकि जनकपुर धामके राराब कैंपसमे संगठन दर्ता धरि नहि भेल छै। कहल जा रहल छै विपक्षी विद्यार्थी संगठन सबके आरोप छै जतऽ जतऽ तालाबंदी छै जे जाहिठाम पराजित होबऽके डर छै या कही जतऽ जनाधार कम छै ओहिठाम विद्यार्थी संगठन सब तालाबंदी केने छै। तालाबंदी एकेटा कारण नहि छै निर्वाचन प्रभावित होबऽके। निर्वाचन प्रभावित होबऽके सबसँ बड़का कारण कांग्रेस निकटके नेवी संघ भीतर सेहो दूटा गुट नजर आबि रहल छै, एकटा देउबा गुट आ एकटा कोइराला गुट। ई गुटके कारण सेहो उम्मीदवार सबमे एकटा तालमेल नहि बैसल छै। नेवीय संघके आंतरिक विवादके कारण कतेको स्थानमे ई स्वतंत्र विद्यार्थी यूनियनके निर्वाचन प्रभावित होइत आबि रहल छै। ओना अनेरा सोव्यू, अखिल क्रांतिकारी विद्यार्थी संगठन सेहो कतेको कैंपसमे तालाबंदी केने छै, मुदा ई आरोपके ओ विद्यार्थी संगठन सब खारिज करै छै जे हुनकर सबके कथन छै जे हमसब कोनो कैंपसमे तालाबंदी नहि केने छी, जखन कि नेवी संघके अनुशासन समितिके अनुसार अनुशासन समितिके निर्देशन सेहो विद्यार्थी नेता सब नहि मानलाके बादमे तालाबंदी धरि उतरल छै। किया तऽ नेवी संघमे उम्मीदवारी दर्ताके लऽ कऽ उम्मीदवारके नामावलीके लऽ कऽ विवाद देखल जा रहल छै विभिन्न स्थानमे, ताहू विषयके लऽ कऽ बहुतो ठाम निर्वाचन प्रक्रिया प्रभावित भेल छै। ओना स्वतंत्र विद्यार्थी यूनियनके निर्वाचन 2030 साल धरि एक एक वर्षमे प्रत्येक प्रत्येक वर्ष होइ छलैए, मुदा 2036 सालसँ स्वतंत्र विद्यार्थी यूनियनके निर्वाचन प्रत्येक 2 वर्षमे होइत आबि रहल अछि। ओना 2065 सालमे जखन निर्वाचन भेलै स्वव्यूके, ओहिके बादमे नियमित रूपमे निर्वाचन नहि होबऽ सकलै। 2065 सालके बादमे स्वव्यूके निर्वाचन 2073 सालमे आबि कऽ भेलै, तऽ ओहिके 2073 सालके बादमे 6 वर्ष बाद 2079 सालमे आबि कऽ स्वव्यूके निर्वाचन भेल छलै। आब एहि बेरके निर्वाचनके जे बात करबै तऽ 47 टा कैंपसमे स्वव्यूके निर्वाचन करऽके सम्पूर्ण तैयारी पूरा छै, तऽ बाँकी 16 टा जे कैंपस सब जतऽ जतऽ विवाद छै ओहूठाम विवाद मिलाबऽके प्रयास कयल जा रहल छै, मुदा समयमे चुनाव हेतै ताहिमे शंका देखल जा रहल छै।